दाय दाय गे गे दाय एम्हर आ एक रत्ती कहै छलियौ जे हमरा जाय दे तू एहि लबान पाबनिमे आ से तू नहि जाय देलही उएह बड़की कनिआँके फोन आयल छलै हन कहै छलै माँ नहि एलखिन आब हम केना कऽ एतेक पाबनि तिहारके ओरियान करबै ओना तऽ सिखा देलियै हन सभटा बुझलियै आब ई लबान पाबनिमे बूढ़ सूढ़ ने सभटा कऽ एलै हन आबक लोकके जे नहि देखेबै तहन तऽ ओकरा दिक्कत भऽ जाइ छै आब हमरा बेटी हौए जाए नहि देलकै लबान पाबनिमे कहलियै टिकट कटा दही जे चलि जेबै रवि शनि पाबनि सेहो छै ओही दिन 23 नवम्बरके आ की कहै छै रवि दिन जे छै ओही दिन लबान छै आब देखियौ बेटी हमरा जाए नहि देलकै तू नहि जाए देलही आ देखी हौए बड़की कनिआँके फोन आबै छै जे माँ केना कऽ हम चूड़ा कुटबै सभटा केना कऽ भगवतीके पातरि पड़तनि केना कऽ पातरि असगर देतै सभटा पूछै छलनि बुझा देलियै हन जे भगवतीके पातरि दऽ देबनि दूध चूड़ा गुड़ सभटा आ बड़की काकीके कहबनि जे कनि चूड़ा कुटि देता सङ्ग लागि देता नव कपड़ा पहिर कऽ नहा धो कऽ धानके चूड़ा कुटि लेब सिखा तऽ देलियै हन आ बूढ़ा जेथिन धान काटै लए हुनको अपन शीश छील छील कऽ दऽ दै छथिन शीशमे सँ धान छील कऽ दऽ देथिन आ ओहीमे सँ फेर एक टोकना उसनलो जेतै ओही दिन आब चूल्हापर मे धान उसनल जाइ छै ओही दिन आब देखियौ सभटा सिखा तऽ देलियै हन तहन आब पार लगतै तहन ने आ बेटी जे हमर छै कहै छै एखन नहि जाय देबौ बिहारमे बड ठण्डी पड़ै छै ठण्डी पड़तै बिहारमे गुजरातमे कनि कम ठण्डी रहै छै से तऽ ठीके कहै छै आ बूढ़ सूढ़के तऽ आब ठण्डसँ कनि बचनाइ छै ने आब ई तऽ हमरा लए नीके सोचि कऽ नहि जाय देलकै बुझलियै तहन आब की करियै पाबनि छै पुतोहुके सिखा तऽ देलियै हन जे कनिआँ कनि ओरिया पोरिया कऽ कऽ लेब सभटा अङ्गना घर निपै लए तऽ बिढ़निया बाली आबि जेतै ओकर चिन्ता नहि छै तहन पाबनि तिहारके सभटा बड़की कनिआँ असगर करतै लबान पाबनिके बुझलियै तहन बड़की काकीके कहलियै हन चूड़ा तऽ असगर नहि हेतै कुटल बुझलही आ कनि तोहूँ बड़की काकीके फोन लगा कऽ दे तऽ कहि दै छियै जे हमरा पुतोहुके एक रत्ती चूड़ा कुटैमे सङ्ग दऽ दै लए बुझलखिन तऽ लबान पाबनिके पातरि आतरिमे अपन मिल कऽ कनि मदति कऽ देतै बड़की काकीके कनि फोन दे ठीक छै की कहू आब जहन बेटी राखि लेलकै हन कहै छै भरि ठण्डी रह बिहारमे बड़ ठण्डी पड़ै छै आ गुजरातमे ठण्डी कनि कम पड़ै छै बुझलियै बूढ़ सूढ़के लेल तऽ वरदान छै जिनकर बाल बच्चा बाहर रहै छै कते बूढ़ सूढ़के देखलियै हन लऽ अनलखिन हन अपन बेटा अपन बेटी सब अनलकनि हन कते बूढ़ सूढ़के बिहारमे ठण्डी बेसी पड़ै छै ने आ गुजरातमे कम पड़ै छै आ जिनकर बच्चा रहै छथिन एहि सब ठाम सबके एना तऽ हमर बेटी केना जाय दितै कतबो कहलियै जाय दे बात नहि मानै छै ठीक छै राखै छी जय मिथिला फेर दोसर वीडियोमे भेँट करब।